कथी भेली मकई में? पूरे मकई में कीड़ा लागि गेल है। कहैत रही बुढ़िया के, गे से जो दवाई उवाई छीट दही, खाद दूध छीट दही, तो बुढ़िया तऽ बाते ने बुझैत रहै छी। आब ले ने, एते मेहनतो बेकार भऽ गेलौ। 2 पसेरी छिटने है मकई के बिया। घास तास देखै छी मारे भरी घास, ई उखड़तै कोना उखड़तै घास? एको गो बात जे कहियो हमर मतारी करितै हमर, पता नहीं बुढ़िया के के है मत मारि लेने नहीं मानि लेने। जो आ बरू खेते, जो घरे भोरे भोरे। अबर हम जे काम है से कऽ देली, भऽ गेलै सार। कोनो दिन हम आबू, अब बस हम जड़े से जराइए देबू, न रहबे न अथी करते। दिमाग खराब रहिए कहने। देखी तऽ मकई ही मकई के गाछी है। एहि बेर बेची है मकई, देखबो एको गो खाए लागी तो होबे न करतू, अपना बेचबे कतऽ से? बाबू को एहन घर में बियाह नहीं कर। हे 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 हे, रुक ने। कहियो नहीं जेबै। अरे बा, कैला ठुनकै छी? कैले ठुनकिए? अरे बा, कतऽ जाइ छी एना कऽ के ठुनैक ठुनैक के? नहीं चिन्हलो तू हमरा? ए गे, तू अस्मिता छी? हाँ। रे बा गे, तोरा के पिटला कौआ? के पिटते हुए आके मुड़ी मचड़वा छी से। हाँ, तो ये बात तोरा सबके कहियो गे, उ जे आउ तोहर घर वाला जे होतो, तोरा बाबू के कहियो नहीं करबी आवन घर में, तो छमक छमक के कल का बड़ बढ़िया घर है, बड़ बढ़िया बर है। आब कैला ठुनकै छै? कहियो नहीं नीक से राखे छै भैया, कथी कहियो? हाँ, रख तू केना? उसार के तो घर में छु छुछु न छुई तो तोरा रख तू केना? सब दिन मारते पिटते रह जाए, कहै की देना चुन नहीं। बैठ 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 के बैठ ना। ये बात तोरा सबके समझाइयो गे, बियाह बार बार न हो जाए तो तोरा बुझाओ कि तोरा बाप के कि बरू हमरा बेटी के अथी भर के अबैया। अब ले ना, अब हो। कहीं कहलिए ना भाग के जाय छी त कहै जो ना बोलबे ले जाय छियो। आई गे, आ मारलो कु कैला? कुछो ला नहीं, सब पी के आबै छै आ कहै छै ने पैसा तैसा कहियो मांगे छै ना। हाँ। तो वही ला। कामो करी हौ? हाँ। तोर घर वाला कामो करी हौ? काम की करते, काम से बेसी दारू पिए। काम से बेसी दारू पी हो? हाँ। हाँ, तो जो ना तो अपना बाप के टिक्की पकड़ के नचई है, कहिया हमर जिंदगी अब वापस लाबा ना। आ कहते की से बाप के घर से जो पैसा लाबियो। से बात कहे जाओ? हाँ। तो वही सार के कहिए जो ना तू हमरा बाप के घर है, तू अपने पैसा लेके चले है। कहली तो मार पीट के भगा देला। निक कल कुआ। तू कैसे निकल है गया? तो हमरा कथी कहै छै? पाप कल को तोहर बाप आ भोगे पर जो तोरा। आइ निक घर में रहती कल तो एना ठुनक ठुनक के जैते दुए दिन पर अइते। लोग कथी कहै छौ? बाप के तो चले न दै छौ गाँव में गे। हमरा सब लखारो हो छौ तोहर बाप लाज से। कहियो से कहियो खुशी से नहीं राखे छै, सब दिन मार पीट के खाली। सब दिन कथी है, बूढ़ भऽ जेबै ठुनकते ठुनकते, पोता पोती बूढ़ भऽ जेतौ आ तोरा सुख कहियो न होतौ। हम आब जेबे न करब ओहि घर में। हाँ तो जेबै, नहीं जेबे तो ओकरा कथी होतौ? तो चाहे छै कि तू चलि जा, फेर दोसर कोई घर में आबे। हाँ, बाप के दूरा पर दुइयो दिन गुंजाइश होतौ? तोहर भाई केहन कसाई से न जानै छी हम सब। आयो भैया, आप कथी करी त? हमरा नहीं का बौआ, जाने तोहर बाप आ जाने तोहर भाई। जो दिन में जे हम सब कहले, हमर काका सब जे कहलकै, हमर माइयो कहलकौ हे उ घर बर न हो बढ़िया, तो एते सुंदर बेटी हो, पढ़े लिखी छो, कैला ओहि घर में फंसबै छो? तो तोहर बाप हमरा मतारी जोरे झगड़ा करौ। ओकरा ने धन जे बहुत छै ना, तू आ धन के लोभ में कर लगे यो बियाह, हम बुझै छी ना। धन के लोभ में कलकू तो कै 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 कट्ठा हौ? आब तो जाने छी ना। ओहिना फेंकै छलै ओ भैया, ओते नहि हाँ छलै। गे, हमरा मालूम है, बटैया पर करै छै, बटैया वाला सब अपने देखा देलकौ। हाँ, हम जे खेत जाइ छली ना तऽ कहै छै उ नहि है अपन खेत, 2 कट्ठा मात्र है। आ ये बात जे तोरा बाप के कहलियौ तो हमरा माई के झूठे फूसे के कथी कहलकै, अहूँ के समधी बड़ गरीब है, हमरो कनिया दिया कहै झूठे फूसे के लगा के का। तो तोहर बाप के बुद्धि दरुआ हो गए, दारू पीते पीते दुनू कह लेलकौ। बाप तोहर कम दारू पी जाओ? ओ तो है, हमर बापो पिए छै आ जमाइयो खोज के कहले लगे। आय अब धियो पुता तो दारू है। हाँ, चुप चुप चुप, की करबी? चुप ना, आब कानला से फिरता चल बताओ। रे बाप के नहीं भेलो कहा जाला कि खाए लागी। एक भोर से है खेते में, एहिमे कोई सब केना भेल जाए है? कोन साइड बैसल हो रे? रे रे रे, ककरा जोरे बैसल मौगी के है गाय? केहन गेलियै कि अथिए गई माय गे माय साइड के बैसल चल रे चल त देखी सिल उहे खेत ना भी कर। नहीं कर नहीं कर की करबी एहने होइ छै कहियो त अबे बात करे छौ गई गई अरे तू कहिया हमरा धकेल देले गे? हमरा लागल कोन मौके जोरे सटिया के बतियाई है। तोरा त ओहिना लगी छी कोन मौके जोरे सटिया के बतियाई नहीं भौजी कोनो मौगी नहीं छी। कुत्ते मन पापी एकरा मन पापी नहीं के ना के बसती कथि कथि एकांत एकर में घर वाला बोल दस कल की तू ये जाय देली केन ते बैठा लेली केन का देरा समझाबित रहली है। हां ये भौजी। हां ये एकरा त विश्वास न होइत रहै छै। ये त अबे त चढ़ के के बोले छी ककरो नहीं आके देखाते भजा है। ये अरे तोरा कथि के लिखे रे ससुरा यही सिखाबै छी बेटा के? ये भौजी वे जाय छली ना त भैया कहल के की भेलो दैया से सब पूछै छल। कथि ला यहाँ कोनी छी रस्ते पर रे? अरे मार पीट के ना फेरो मारलक कैया एकर ससुर एकर घर वाला सास आ फेरो कहल कि जो दिन पर दिन मारते रही आदमी जीते की मरती है। ये बात कहत रहली है एकर बाबू अहूँ के बाबू दिया कहे कि तोहर पुतहुओ होते ने नंगटीनी भड़कबै आ जहिया जे माई कहे अपन माई कहे एकर बाबू के हे उ घर बर न है बनिया त एकर बाप दम हमरा माई जोरे खुद लड़े। तो बुझलिए अब लड़ाई झगड़ा होते रही दिन रात तो एकर बाबू सब नहीं अथी करते अब कोनो पर नहीं। एकर बाबू त पूरे कहे जे भाई उतरी हम उतार देली अब तू पे। नहीं नहीं ये भाभी ये सब अगलो बेर मार पीट के भगेना छले ना त कहल के जे छियन तोर बेहा घर जुआते रहियो है त दिन रात मारे खाइत रहते। अहे रे बा तो फुटबॉल बना देने है त न मारते। ये हम फुटबॉल के त कोई मारी है। ये चुप रहो बर्बाद फुराबै छी। बात का आदमी फुराबै छी हमी। तो यहाँ कैला नहीं जाइ छी थाना में आई अथी नहीं हे ओकरा जोरे है जाइयो ना थाना में बुद्धि जे दै है थाना में। कथि ला नहीं दिया घर वाला त कथि मार के फेंक देतै। घर वाला है त मार के न फेंक देतै। कोन भैया आए भाभी थाना में निवेदन देत फिर कुछो करते मार कथि करते पुलिस अपन समझाते हे एहन बुद्धियो न करिए। देखी ना एहन बुद्धियो न करिए। अब त कहियो कहियो ठुनकै छै पुलिस में जे निवेदन में त दिन रात भोर भिनसर सब भरि टाइम हां ये बड़ बुझे छी यहाँ। आयो भैया रिक्स लेना कोनो खराब बात है? रिक्स एतबे ले जतौ पच जाए आ रिक्स एते ले जले उछल जतौ आ कहूं मार जेतौ त कथि करती? त मर जो खुशी से मर जो। नहीं है बुआ हमर बात बुझू आ निवेदन लिख दियो आ थाना में। ये मौके के त खाली झूठे फूसे के रह जे थाना थाना पुलिस के चक्कर में। रुको ना भैया तोरा से बेसी भौजियो बुझ सकैया ना। गे बुझ सकै छी मुहे त कहै छी एगो कहावत न सुनै छी कि मौके के नाक नै रहै गू खैतै। हां नाक नै रहै त तू गू खैतै ई त पूरा चोतू चटतै। हां यही के बैठा रहा त रखै छी। यही भौजी हमरा खातिर कैले झगड़ा कर छी भैया। देखो बुआ घरे जाओ आ बाबू सबके कहियो बाबू सब कथि कहैया। ये एकर बाबू नहीं साथ दै छी कहै छी जड़ जो मर जो कट जो वही घर में रह त हम अहाँ की करबै? त हम अहाँ कथि करती? समाज नहीं है। एकर बाबू 3 बेरी कंठी तोड़ के दारू पिए लगलिए। त समाज नहीं है। समाज अया अहाँ के ससुरा में समाज नहीं है। कोई नहीं। ये त के देहु साथ? क्यों नहीं दे साथ? ये तो साथ में सब डराई है। साथ दै छै अब जो हमर से मारै छी ए सब डराई है समाजो सब डराई है ओकरा से। रहे रे बा लहंगड़ा हौ। तो यहाँ उहे करो पुलिस में निवेदन दा के सब अथी करू ओना कते दिन रहती है? ठीक है भैया ठीक है कहे भौजी हम कह के देखै छी एक बेर। एक बेर कथि 3 बेर देख बुआ कुछो होतौ त हमरा सब के न कहे कि फने आदमी कहलक के बुद्धि देलक के पुलिस थाना वाला। आयो भैया जे ओकरा ओकरा हाथ से मार खाइ छी की करब देखै छियै फिर कह कहबै कि जा सुधरि जेतै त। हां त जो न त बढ़िया हो कि लेकिन हमरा सब के नाम न कहिए। ठीक है जाओ घरे यहाँ जाओ। जाइ छी पहिले बाबू ठीक है जाओ। हां कहबी बाबू के। जो ठीक है जाइ छी। गे हां भैया गोई दे के कहले चोरी चोरी चल न जो हे आइले है चोरी दे के जाइ छै गांव दे के जो चोरी दे के ई त यार उल्टे उल्टे सोच जो चोरी दे के हे गांव दे के जति कन कन लोग कहते कि फेनु फना के बेटी भाई गेली। ये त कोनो अरे छोरा ए मला सुनते रे तू स्कूल ना गेली रे कैला है कैला ना गेली रे ससुरा? बाप से कथि पूछै छी कहलिए जो बाप के पठा दीही खाय लागी त ओ अखन तक ल नहीं अले। हुरे में होय छौ आ पढ़े में कहिया रे आय ससुरा नहीं बता जरा ना घास काट जाओ ना यहाँ घरे त जाओ ना सारे फेरो एकरा से बढ़िया जलमाबै अब ओकरा पढ़ाबै। ये जाओ ले तू ही रह। ये सुनू ना कथि? एक बोतल पानी लेने आब। ए खा के आले है घरे से चला जा एक बोतल पानी लगे है तो रौदा है तो प्यास नहीं लगते। अभी ते मैं तर प्यास त कहिना जल खाइए लगे आवे के त जाओ ना कथला ले नाश्ता। चल चल तू हमरा जोर चल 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 वकरा कत ला जाय तू चुप लेके जा। अबे ये तो हुई के अब तब नौकर पठाबे पानी लइए जल खाइ लइए नाश्ता लइए हाथ पर बजे फट दे मार लिपस्टिक लगा के भी घास काटेला लगाओ नहीं यहीं बर्बादी है। मकई में ही पानि पटवा भऽ गेल, ई पानिओ न पटाबै है। बुढ़िया तऽ अयबो न करी घुरि कऽ ताकऽ। कते घास भऽ गेल है।